अहिरे बा, की भेल? आइ कोन दिन है? आइ मंगल छै। से नहि कहलियै, आइ कोन दिन है से कहू ने। केना अहाँ बिसरि जाइ रहै छियै? ए, मतलब अहाँ ई वाला बात कहै छी ने? हँ। कतेक अहाँ मोन रखै छी। हमहूँ कहलियै जे हम ई बात केना बिसरि सकै छियै। हमहूँ तऽ कहै छी, अहाँ आइ के दिन केना बिसरि सकै छियै। नीक केली अहाँ याद परा देली। आइ हमरा बॉस सवेरे बजेले है, तें हम सवेरे जाइ छियै ड्यूटी पर। तें लोक कहै छै कनिया रहै छै तऽ सब चीज ध्यान रखै छै। हम जाइ छी, मुँह नहि लटकाउ, बजा लेब सरलाही वाली के, असगर फील नहि है। सच में नहीं याद है? हाँ, याद आयल। अहाँके माय के दवाई पठा देबऽ के है, हमरा याद है। ठीक है, हम जाइ छी। होते जाओ। बाय। होते जाओ। निमन से रहब की? अलहुआ निमन से रह बजल खसुआ, तोरा आइ के दिन बिसरा गेलौ। बियाह के बेसी दिन भऽ गेलै तऽ की हमहूँ पुरान भऽ गेली? समयो पुरान भऽ गेलै। हे चोर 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 माय, चोर चोर मारे माय, ये चोर है, ये चोर। अच्छा रुक तू, रुक। अरे तू कथी चोरी कर लगली हमरा घर में? नहीं कुछो। वो तो बहुत चोर बा, संग चोर बा। आई गई, मारा तो मारा मारा तो बाहर में बैसबी तो हवा लागि जेतौ तोरा देह में। जे बाहर में नहीं बैसै छी तब ने उ चोरबा घर में घुसले। हां माय, सब काम क के घर में बैठल छलियै। बाहर में बैसता कुर्सी पर में। तोरा जे किछु सामान जे चोरी नहीं हेतै ने घर में तो गर्दन दबा के मुर्गी में धो दौ तोरा। हम एक रति बाहर भीतर चलि गेल रहियै तो तोहू मरे ला घर में चलि गेलै। आइ जे किछो चोरे नहीं हेतौ तो तोर गर्दन आइ हम कटबो, देखिए तू। हे भगवान, हे भगवान, केहन कल जुग आबि गेलै गे। गे दिने देखारे चोर आबि गेलै घर में गे। गे दैया, गे दैया, जुलुम भऽ गेलै हमरा घर में गे माय, गे माय, गे जुलुम भऽ गेलो गे। छिछियनी वाला कुछो तोरा याद न आई। वैलेंटाइन डे से तू बिसरि गेले। मन करी नून कपड़ा के फाड़ियो दीती, धोती नहीं हम। पीत से मन जहर भऽ गेल हमर। दीदी, ये रमौल वाली दीदी? हाँ। ये भर घर हम अहाँके खोज लेली, अहाँ यहाँ बैठल छी। बैसल छी कि कपड़ा खींची छी। एगो बात मालूम हवे? की? आई वैलेंटाइन डे है। हमरा पता है वैलेंटाइन डे, तऽ कथी करू, नाच करू? तनिका ताकू ना हमरा पर, ई कानू के देखै छियै? हाँ। हमर घर वाला देलकै। ए, तोर घर वाला तोरा बड मानी, ओइसे देलको। आ एते टा के ना गुलाब के फूल देलकै। तो तोर घर वाला तोरा देलको तो हमरा केला सुनबी छे? सुना के देह जरबी छे? ये दीदी, खुशी से हमरा न रहल गेल तऽ केकरा जई सुनाबे, तऽ हम वहीं के अइली कहे। आ ये दीदी, भैया अहाँके कथी कथी देलक? देलकै ये अते टा के फूल के गुलदस्ता देलकै से हमरा घर में नहीं होती। ई एते से हम घर में न देखली, कतऽ रखले छी दीदी? छत पर? तू भाग ना यहाँ से, तुम्हार माथा खराब करे ले। तू नहीं देखे छी हमर दिमाग खराब है? जो अखनी तोरा से बात नहीं करबू हम। ये दीदी, ओते बड़का गुलाब हम देखलू ना अभी, चलू ना देखा दू ना। जो आना यहाँ से। कला पिताई छी ओ वाली, हमरा ओते बड़का गुलाब दे दी तुम खुशी के मारे। ये दीदी, चलू ना। वो माथा खराब करे वाला कौन चली सी दोसर टपई गेल आगे, तोरा दिमाग ना हुए पड़ो। ये दीदी, हमरा ई खुशी से न रहल जाई ओ वाली, हमर दिल गार्डन गार्डन। अच्छा तू रह, हम ही चल जाइ छी, रह। दीदी, चलू ना देखा देब, चलू ना। खाय ले एक एक थारी ढूढ़ तो कहियो हमरो खा चाहिए तू, बुझली ना? हमरा तो माय गे। हाँ। कथी भेलो? कैला भौजी के डांटी छै? ना, मुंह में टेप साटि लेबो आब हम। घर में चोर आयल रहो, बुझलिए? गे माय गे, चोर आइल रहलै? हाँ, चेन आ बल्ला चोरा के लऽ गेलो। आइए भौजी, कथी करी रहलियै जे चोर आइल रहलक घर में? हाँ, दुनू मतारी बेटी हमरे पर लटक जाओ ना, कथी करी छली घर में का दुना। गे माय, हम जाइ छु घूमे, अभी छियौ। अखन कथी कऽ के एलियै? गे उ गेल छली साथी घरे, अभी अभी छु दुकान पर से। सब गोटा घूमे ले जो, हमहूँ चल जाइ छियै बिना ताला लगेने घर में। कहबै अरे चोर बा, जो से लूट के लऽ जो आप। बेटी के टंडेली करेला छोड़ दो तो खाली हमरे बात कहत रहती। हे, बेसी लोल जे पटपटाबै छी, कल्ला पर चढ़ के तोहरा मसाला पिसबो हम, बुझ जो। कमबै में तऽ हाथ पैर सकै नहि छौ। हमरा ओते बड़का सोना चोरा लेलक हँ। हमरा बुझाइए रातिमे नींदो नहि हैत, अस्पताल जाय पड़त। एनाहिते अहाँके जे निमन बात कहै छी ने तऽ अहाँके दिक लागे जाइए। गे my गे, गे पीठी पूरा तोड़ि देलकै, पीठी तोड़ि देलकै, लेकिन फायदा तऽ भेलै। एगो मल्ला चलि एलै, एगो बलिया सेहो चलि एलै। आब हमरा कीनऽ नहि पड़तै, इहे दऽ देबै गोरकीके। कतऽ रहि गेली गोरकी? गोरकी जे चलि एती तऽ पूरा दुख दर्द हमर मिट जेतै। गया न गई गोरकी। अभी के फोन कर रहल छै। हेलो। हाँ हेलो। कथी करै छियै? ऑफिस में छी। तऽ कि कतौ घूमऽ गेल छी केकरो संगे? कथी? आइये सच में अहाँके याद नहीं आई कथी है? कैला पिताल छी? आइ वैलेंटाइन डे से बिसरि गेलियै अहाँ। हे, आइ वैलेंटाइन डे छै। अहाँ से नीक तऽ सरलाही वाली के घर वाला है। अहाँ तऽ एगो ऑफिसर छी, ओ साधारण व्यक्ति। घर वाली के खुशी के दिन ओकरा याद छलै, कान में के गिफ्ट केलकै, इएह टा के गुलदस्ता देलकै। सुनू ने, सुनू ने, हमरो बात सुनू ने। अहाँके हमरा ला किछु नहि, एगो समयो नहि। अबै छी हम, अबै छी, अबै छी, सबटा काज छोड़ि कऽ अबै छी हम। अबै छी? ठीक है, आउ ने। आइ घर में अट्ठा बजर आइ गिरत है, आउ पहिले अहाँ। अबै छी, अबै छी बाबू। कतऽ लेट लगा देलियै ओते? ई घर में हमरा चोरवा आयल छलैया, ओहि लागी लेट हो गेलैया। आना माई के झूठ बोल के अइली न, कम देख लेती तो मार देते। चोरवा आयल छल अहाँ घर में? हाँ। मार लिए नहीं सार के? हम न रहली घर, भौजी रहलैया आ माई रहलैया। अच्छा वो सब छोड़ू। I love you. I love you too. के माई के गुलाब के फूल ले लियै। Happy Valentine day. Happy Valentine day. आरो सामान है, रुकू ना अभी। आरो कथी हवे? रुकू ना। गे माई के केते माया करी छी हमरा से। गे माई के सोना के है। सार के ना फंसी आए है। ला ना हम अपने पेर लेबै। ए महारानी बुझायल स्कूल पर बैसल छै। Happy Valentine day. नकली फूल लऽ के अयलियै, रबर वाला। पहिले धरू ने। नहि धरै छी। पहिले धरू ने। कैला धरू? हम याद पारलियै तऽ अहाँके याद आयल वैलेंटाइन डे है, तऽ नकली फूल लऽ के अयलियै देखाय। एक मिनट रुकू। आ ई देखियौ तऽ इहो नकलिए छै। आ असली तऽ है, लेकिन याद नहि रहल अहाँके, से बात है ने। भऽ जाइ छै काज सबमे, बिसरा जाइ छै। इधर घुसको, कनिया घुसको। तहन हमर अमूल वाली रानी के की विचार छै? से अहाँ नहि बुझै छियै? ले भऽ गेल भोर वाला बात। अहाँ कही किछु, हम बुझी किछु, तऽ एक बेर फरिछा कऽ कहि दू। आब हम नहि कहब, आब अहाँके अपने कहऽ पड़त। तऽ एकटा काज करू। की? घुमबे करब ने। हाँ, आइयो के दिन में घर में खाना बनायब। चलो होती, चलो तैयार हो छी। तैयारी जल्दी करू, तकर बाद अपना सब सिनेमा देखऽ जेबै। हाँ जेबै। चाउमीन खबै। हाँ। बर्गर, पानी पूरी, पिज्जा। चलू ने, जे जे मन होइ छै से खियाए। Happy Valentine day. Happy Valentine. आब रोज डे प्रपोज डे भऽ गेलै, आब हक दे। ई कोई देख लेती तऽ हमरा मार। अरे चोरबा, हमरा बेटी से कथी करै छी रे? नहीं हम चोर नहीं। आ बौआ अहाँ उठू तऽ ई छौड़ा साथे अहाँ कथी करै छलियै? नहीं ओने तोरा लाज शरम नहीं लगै छौ? इहा सबटा हमर सामान चोरा के लऽ गेल हँ। गे माय गे, ई हो चोरबा? हाँ। अरे चोरबा छियै। गोर जरी पकड़ के तोड़ देबो, तोड़ देबो तोरा, हम मार देबो। आगे मार। या तोर काम रहै छौ करे का नाम हंसबै का? हमर हमर ढोलपुर वाली कत कत नाम अछि। माय हम तऽ ठीके तऽ कह रहल छी, चोरवा सबके तऽ निमन दमाद हवे। आ बेटियो के करा दियो ना। मुँह तोड़ दो तोरा, बेसी बजबे तू तऽ, बुझली कि नहि? जोड़ी मिली ताहि दुआरे कहै छियै। कथी बोलै छी अहाँ ये भौजी? आ ई जो कर छली तखन ने कुछ होइ छलै। आ ई कथी छियै गे? ई कथी छियै? ई कथी छियै? ई कथी छियै? कथी छियै? कथी छियै तोरा? गय माय गई, हमरे सिकरिया बला हबे। गई बाबू गई, गे जुग में भूर कऽ देलकौ गई। देख पढ़ी बा तोरा। कथी भऽ रहल छै? झोपड़ी वाला के आगि लगा दे। कथी भेलै? भेलै कथी? कथी ने भेलै से पूछू हमरा से अहाँ। ये देख दे कथी भेलै, की भेलै से तऽ पूछै छी हमहूँ सब। की कहू बौआ, हमरा तऽ बुझाइए जमीन में धसि जाओ हम मरि जाओ। कैला ये काकी कथी भेलै? हे हमरा घर में चोरी भेलै हँ। माँ इहो बात कहियौ ना, अपने घर में चोरी कऽ के अहाँ के बेटी के दै छलक हँ। आँय, एकरे घर में चोरी कऽ के ओकरे बेटी के कैला अहाँ देलियै सामान? हमरा नहीं था चली से एकरे घर है, हम अपन सामान चोरा के लाइव ले लिया आ कहलिए अपन गर्लफ्रेंड के गिफ्ट दऽ देबे, वैलेंटाइन डे के दिन से लेते दुआरे। आय ई प्रेम वाला बात है गे दैया, गे दैया कि एते प्रेम करै छी एकरा से? हे काकी एते प्रेम करी हबै एकरा से, केहन बात अहाँ कहै छियै जे चोरी कलकै ना? चोरियो कलकै तऽ अहाँके बेटी ला ने कैलक ह कि दोसरा ला थोड़ी ना। हाँ ये काकी अहाँ बेटी के बड माननी हे, अहाँ बेटी के बड़ सुखित राखब, की करबै कऽ दियौ। आ छोड़ ने काकी, बात बिसरि जो पुरनका, कते सुंदर तऽ जोड़ी छै दुनू के। माय जब गोरकी से एते प्यार करी है तऽ हम कहै छी दुनू के मिला दियौ। की ये प्यार करी छी ना? तऽ काकी की विचार, बेटियो तोहर एकरा पसंद करै छै, इहो तोरा बेटी के पसंद करै छौ, तहन आब छोड़ ना, करा दी दुनू के बियाह। आब तू सब कहिए देला, टोला समाज के लोग कहिए रहल छै कऽ दै लए, ठीक छै हम कऽ देबै, मगर व्यवहार में आब, अपन माय के भाय के बाप के कह सब लऽ के आब, हम कऽ देबै बियाह। हे एबग ना? हाँ अइबे। चोरी ना ना करबै आब? नहीं नहीं कान पकड़ी से नहीं करबै। चलू ने तऽ। हे रुकू ना। कथी ले? हमरा बड़ जरबै आयल छलै जे हमर साई हमरा एते गिफ्ट देलक, देखी हमर घर वाला औंठी बना देलकै सोना के। सोना के औंठी? हाँ, देखी ना या आ खूब घुमेलकै या, बर्गर चाउमीन पिज्जा पानीपुरी सब खा के लिए। किया चलू ना। चलू। हाँ तो खुश रहू भैया, माने लागल।